कभी एलियै? ये तबियत से आयल छी ने। खाना नहि खेबै? ओने खाली तऽ बैसल छी। कतऽ जेतै? हम आनि दू? ऐ बैठू अहाँ। प्रीति। हाँ दीदी। कहीं नहीं जाके खाइला। हाँ हाँ जाइ छियै। अइये केना आबी? दर्द सर्द नहि ने करैया? दर्द तऽ नहि करियै, लेकिन अहाँके बेटा मार कोन लात मारैत रही वहीं सन के। लात मारैया? आब अहाँके ठीक करत, आब दियौ ने। बड़ अहाँके रोपनी कर लेलियै। हमरे मात्र ठीक करते, अहाँके नहि। हमरा के ठीक करते? हम तऽ काम काज मे रहबै। ठीक तऽ अहाँके करत, घर मे तऽ अहाँ रहबै ने। अहूँ खेलेबी ने, राति के घरे में रहबी ने, तब देखाइ। खाना खा लीजिए। बुझलियै? बैठू बैठू। खेलिए? हाँ। हम नहीं खेलिए, अहाँ खा लो ना बात। तऽ टाइम पर खा पड़ै छै। तखन हमरा नहि भूख लगल है। अहाँ खिया दियौ ने, नहि खैने है वो। ए, कोन बड़कारी बात छै? हमरा तऽ आइ तक कहियो खिएबे नहि केली, कम से कम साइज के तऽ खिया दियौ। खाना के बनेबै? देख केना कऽ बनेलियै, नून तून बेसी धऽ देने छियै। खाना तऽ अच्छे बनेलियै, खेलियै, बड़ नीक छलै। बिगड़ि गेल, खा ले ना, धिया पुता बनेने है। अरे पागल, बिगड़ नहि गेलै, खाना मस्त बनल है। बाप रे बाप, अहाँ तऽ डरे जीव हाथ सब उड़ा देने छली हमर। केहन छियै जियाजी, ओ डराइए देने छलियै। केहन लगल हमर मजा? अरे खाना तऽ अहाँ मस्त बनेने छी। जेहने अहाँ लाडली प्यारी सुन्दर छियै, तेहने खाना बनल छै। भेलै भेलै जियाजी, एते बड़ाइ नहि करू, नहि तऽ दीदी गुस्सा भऽ जेतै। गे बहिन, हम केना गुस्सा होबू? तोरा जरा कतबो मजाक करते ने तऽ हमरा नहि फरक पड़तै, खाली दोसर के तकू तऽ हम आँखि फोड़ि देबी एकरा। और आँखि फोड़ि देबै? तब कथी? आँखि जे फोड़ि देबै तऽ हम देखबै केना? अन्हरा घरवाला संगे अहाँ रहबै? कैला नहि रहबै? आब बियाह भऽ गेलै, लंगड़ा रहू, लूल्हा रहू, चाहे आन्हर रहू, रहबै तऽ हमरे नहि। जियाजी, और कुछ दो? अरे नहीं, अहाँ बैसू ने। अहाँ जे उठि जेबै तऽ हमरा ई धसबो नहि करतै ने। बुझाइ हमर कोनो कामे नहि, हम चलि जाउ उठि के। हाँ, से बात नहि कहलियै, हमहूँ बैसल रहू। ये आब हमरा बेसी देर नहि बैठल होइत रहे, डाँर तऽ कनि दुखाइ लगै। जाओ जाओ, सुति रहू, जाओ जाओ। सुतलो सुतलो तऽ नहि बढ़िआँ लगैत रहे। कथी करू, कहिया होतै से हमर देह हल्का भऽ जायत? अरे आब समय तऽ लपचियाइए गेलै, तऽ ओते हतार कथी लए करै छी? तऽ एना करू ने, कतऽ जेबै? कतऽ जेबै तऽ बड़का पेट लऽ कऽ अपने सोरा पता ले बुलबै की? हाँ जल्दी दीदी लिया, हम जियाजी के खिया दै छियै। हे, खिया दिया, कथी लए दोसर दिन। आराम से आराम। छियै। तब साली जी, दीदी तऽ कहलक खिया दै छी जाके, हम खा लेलहुँ। चलू, अहाँके हम खिया दै छी। खिया, खा लिया। असगरे असगरे तऽ देखियौ कोन के मे। अच्छा ठीके छै, लिअ, हमरा भऽ गेल, आब किछो नहि चाही। ए, पानियो खतम भऽ गेलै, हम तऽ बैठल बैठल भूले गेलियै कि पानियो दै के छै। रुकू जियाजी, पानी आनि दै छी। ए अच्छा, हेतै। ठीक छै। सही में खाना बढ़िया छै, जे बात छै पुरचक बात। ताल पतलो मने तले लीट लगतो तो हम फेंके देबो। ताल हते मत के रखने ते तैयो ने पदले थी। नहीं पदलबी, नहीं पदलबी, ताल के कै काटे लेबो त ताल ने आइ बुतले ले देबै के कथी केबै नहि केबै, आइ बुतले मारि देबै। मर जा किरका भैया, कथी ले कानै छौ? देखी ने, यहाँ तेने पतलेते लो। हे पागल, ओते ते मोट के जरना देबो तऽ पजरतै? फुका ना नीक से। ताले दुए देते लो। ई ताला पुताइ छै केना वाला फूके नीक से फूका ने एना वाला। तते तैं दम निकलबै। एना सुन, एना कर। हाँ। हंडी उठवा। हाँ। तब पजार फूक के। तू के बात कहली ले? ए नीक से। पानि लागलै। एना वाला कहलिए उठाइए। तऽ तू कहले हंडी उठबै ले। हम तोले कालन दे हमरा से बात बना हम नहीं तो तोले कालन दे बोले पानि लागे। खाना तू अपने से। हम बात मंदिर नहीं में चल देबै। ई ताल के ले जा ई तो दे बोले कर दे बोले तने दे पानि ने कत ताल में। हेलो बाबू, गोर लगै छियै। ए बौआ, खुश रह, खुश रह। की समाचार? समाचार सब ठीके है बाबू, तू केना छा? ए हम तऽ बड़ बढ़िया छी बौआ। हमरो तबियत बहुते बढ़िया है बाबू। कहले बाबू, तोरा से एगो बात करे के है। अरे बेटी, हाँ कह न, कोन बात? कहले बाबू, तू असगरते घरे रहै छ तऽ केना के काम धंधा करै छ? तोरा बुते भऽ जाइ छ कर? अरे बेटी, की करबै, असगरुआ आदमी, मन भेल तऽ कभी बनेली, नहि मन भेल तऽ नहि बनेली। कभी काल वएह बाजारे में चाय ताय पीने रहै छी, वएह खा पी के सुति रहै छी। की करबै, ककर आस लगबै? ओ बाबू, अकेले केना दूध हराम होइ छै से कहत तऽ ताले चलि एबा तही तऽ नहि होता। एहन बात करै छै बौआ? ई बात तऽ तू जे कहली ओ ठीक छै, लेकिन जे हम एहिया से चलि एबै आ तोरे घरे जाके जे रहबै, हमर घर सब तऽ सब नाश भऽ जेतै। धिया पुता तऽ नाश भेल तऽ भेल, वएह एगो छै छोट मोट घर छै, ओहो जे नाश भऽ जेतै तब कतऽ हम रहब, कह तऽ। हो बाबू, तू बूढ़ में अपने हाथ गोर झरकाबै छै से तोरा नहि देखाइ छ? तोरा घर द्वार बड़ देखाइ छ। नहि चलि एबो तऽ कथी भऽ जेतै? घर द्वार में ताला मारि दह ने। नहि नहि बौआ, एखन केना आबियै, कह तऽ। जहिया बौआ भऽ जेतै ने, छठियार टाइम में तऽ हम एबे करबै। अब घर दुआर सब किछु के देखऽ पड़ै छै ने। तेहन कोनो भी किसिम के समस्या कुछो हेतौ तऽ हमरा एकदम निफिकीर भऽ कऽ फोन करियौ, बाबू एना ने एना भेलै, हम दौगले आबि जेबै, बुझलह ने? आ मेजबान सब केना छै? हो बाबू, मेजबान ठीक के। आ उ बात छोड़, तू जे कहै छै समस्या होती तब एबै, तऽ हमरा अभी के समस्या तो अभी तैयार हो। तेना नहि छै बौआ, बात बुझ ने बौआ हे, हमरो बात बुझल कर। हम एबौ, किछु दिन के बाद हम एबौ। अबे निमन से रह, बढ़िया जकाँ रह। आ मेजबान असगरे छौ कि और ककरो बजा ले? ले असगरे तऽ समस्या हेतौ, ककरो अपन बहिन सबके बजा लेती तऽ निमन रहती ने बौआ। ठीके है ला बाबू, अब तोरा जहिया मन होता आबे के तहिया अइहा। आ तू तऽ बुझबे करै छै कि हम बहिन में अकेले छी, बहिन में नहि, हम अकेले छेबे छी, हमरा गाड़ी पछाड़ी कोई नहि, तऽ केकरा हम बोलेबै? हाँ, बोलेने छी अपन मौसी बेटी के। ए ए, ए, तब तऽ बढ़िया छै, भऽ गेलै ने। मौसियो के बेटी आबि गेला तऽ तोरा तऽ बहुते सहयोग करतै ने। ठीके छै बौआ, ले ई बात ले हमरा फोन केले, हमरा खुशी लागल। अरे जे हमर अपन बेटी छल से तऽ हमरा की केलकै से दुनिया समाज देखल, लेकिन तू हमरा अपनो बाप से बढ़ि के ना टाइम टेबुल हमरा तू फोन करैत रहै छ, हमरा बड़ा खुशी लगैए बेटी। ले आशीर्वाद छ, नीक जकाँ रह आ बढ़िया जकाँ सब किछु भऽ जेतै। हो बाबू, तोरा अपन बेटी नहि केलको तऽ की भेल? हमहूँ तऽ तोहर बेटिए दाखिल छियौ ने। आ बेटिए दाखिल नहि छियौ, तो हमर पप्पे छा, बुझलह कि नहि? हम तऽ अपन माय बाबूके देखबो नहि केलियै आ हमर माय बाबू बुझेलियै, तैयो तऽ तोरा हम अपन बापोसँ बेसी मानै छियौ। हेतै बाबू, हाँ सबके बात तूहूँ बढ़िआँ देखा रहिया, हेतै। गै दीदी, नहि सुनै छी? कतऽ छी? चाय ठंडा छौ, आ ना। की बात दीदी, नहि छै तऽ डर लगैये? हम कोनो खा जायब अहाँके? डर किया लागत हमरा अहाँ से? दीदी के चाय ठंडा होइ छलै, ताहि दुआरे बजबै छलियै। हँ, ताहि दुआरे, अच्छा अच्छा, नहि कोनो बात। प्रीति, कहलियै बियाह शादी कहिया करबै? किया से लड़का सब देखने छी अहाँ हमरा लए? अरे लड़का की देखब, हम छियै ने, हमरे से कऽ लिअ। अहाँ से किया करब? आइ लड़का के कोनो कमी है से अहाँ से करब? हाँ हाँ, दूगो तऽ करबे केलकै, आब तेसरका पर लागल है। दूगो और कल तऽ चारि गो भइए जेतै नहि? जोड़ा पुगैती नहि? एह बाप, अहाँ बहिन से हम मजाको नहि कऽ सकै छी। मजाक मजाक जेना होइ है कि बियाहे कऽ लेतै के बात? हम बियाहे कऽ लेलियै केना? अहूँ ने हमर बहिन से मजाक नहि करै तऽ नहि करब। करू न करू, साइरे तऽ हब। खाइ पियै मे कोनो पछा रही अहाँके दीदी? की कहू, साँझ बिहान हम बनैत बनैत परेशानी, खाइए खाइए परेशानी। देखी देखी, करे जाइ छलै तऽ करे नहि दै छलै, आ खाइ छी तऽ हमरा उल्हन देही, जेना हमर साउस इहे रहे। हम नहि दै छी। अरे टाइम टेबुल खिया पिया के तब एना रखने छी। देखै छियै, देखबै बच्चा कते हेल्दी। हाँ हाँ, बच्चा हमर मात्र थोड़ी ना है, अहूँ के बच्चा है ने, तऽ करते क्या? हम जे बोइ के घूमै छियै ते भारी पेट, तऽ अहाँ करबो नहि करबै घरो के काम? नहि महारानी, हम करबे टा करबै आ करि रहल छी, बुझलियै ने? तऽ करू ने। आ चाय लेकिन बड़ बढ़िया बनेने छै प्रीति गाय, तोहर जीजो से बढ़िया हो। चाय तो हो से नीक बनते गे दीदी, लेकिन जीजाजी जल्दी जल्दी कॉल के लऽ के आबला, ताहि दुआरे तुरंत उतारि लेली। ओकरा सब चीज में छौंक लगल रहे है। तऽ चाय लोग 5 मिनट 10 मिनट बनेतै कि 40 40 मिनट लगे? कतऽ 5 मिनट में चाय बन जाए है? आ कते निमन चाय बनेने हमर बहिन, देखै छियै? ऐसन के चाय बनेने है, पानी एक कतन, चाय पत्ती चीनी एक कतन। ए बहिन, आया एते दिन से के बना के पियाइ छल? हमही ने बहिन वाली। नहि छलै तऽ नहि। के? ओना ओना तऽ चाय अहाँ बढ़िए बनेलियै। एहने सब दिन बनाउ आ हमरा सबके पिए। आइ गे दीदी, तू दुनू हरदम झगड़ते रहै छी तऽ प्यार कखन करै छी? प्यार एकरा से हेतै नहि। हाँ तऽ नहि करै छी प्यार, तऽ हमरा टोकब नहि, कहि दै छी। मुँहे फुला के रहू। आइ गे दीदी, प्यार नहि करै छी तऽ बौआ कतऽ से भऽ गेल? गई, तोरा लाज से हम नहीं लगे? कथी कथी पूछे छी जीजा गाड़िए में हुआ। कथी लए लगतै गे? नहि, ओहिने मजाक केलियै। प्यार तऽ करै छी ने, बड़ बात छै। प्यार नहीं करी कहाना, एक दिन लागि कतऽ चल जेबै तऽ भागो मरि तऽ जेतै हमरा बिना। बात सही छै, मरि जेबै काहे? अहाँ असगरे रहि लेबै, बात करै छी। तऽ हमहूँ नहि रहबै तऽ अहूँ नहि रह सकबै। हम कहाँ कहली हमरा प्यार नहीं? अहीं कहली ने। आब तऽ चाइयो खतम भऽ गेलै। कैला अहाँके चाय आ भात जरे दऽ देत एके बात ये? एह बाप रे, हम से कहै छियै तऽ भात भनसा के तैयारी करतै तब ने। हाँ तऽ जेतै ने बनब प्रीति। देखिए, हम गपे में लागल छी। ठीक छै दीदी, तऽ हम जाइ छियौ खाना बनबै लए। गप के लागल। अच्छा है। ठीक है। जो निमन से बनी है, धर फरई है नहीं। हाँ, चिंता नहीं करबै, एकदम प्यार से बनेबै। ओकरा खाना बनबै अभी अहाँके कहऽ नहीं पड़त। ओ बात हमहूँ बुझै छी और कोई छै। आ एगो बात कहू? कहू ने। अहाँ सच्चे हमरा बिना रहि लेबै? हमरा से प्यार नहीं करै छियै? अरे पागल के, प्रीति के अगाड़ी में ओहने मजाक कर लेलियै। अहाँके बुझाइ जे अहाँ बगैर हम रहि सकै छियै? कोन ठेकाना? कोन ठेकान? अहाँ बिना तऽ हम आब कथी कहू, नहि देखै छी ने तऽ केना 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 मन करैत रहै। चुपू, अहाँ तऽ एना कऽ बजैत रहै छी तऽ हमरा डर लगैत रहै छै। कोन ठेकान? चिंता नहि करू, किछु भऽ सकैए, लेकिन अहाँके हम छोड़ि के रहि नहि सकै छी, बुझलियै कि नहि? से तऽ हमरा से सब कुछ छिना गेल, नहि तऽ बाप, नहि तऽ मतारि, नहि रे। भाय, नहि बहिन, घर परिवार हरेक चीज। फेर वएह बात करै छी, कैला अहाँ चिंता करै छी रे? अहाँके घर अंगना, टॉयलेट, बाथरूम, मामा मामी, काका काकी, मौसा मौसी जते जे ये ने, सब हमही छी। ये हमरा सब नहीं चाही, बस अहाँ चाही। अहाँ रहि जेबै ने हमरा लग हाँ। तऽ हमरा कोई नहीं चाही। हाँ तऽ भऽ गेलै ने। तोड़ि दियौ ने ओकरो। की करबै? जब अहाँ आराम करबै जब। जाइ छी ने, यहाँ कतऽ जाइ छियै? नहि, हम कनि देखै छी इम्हर उम्हर। जाइ छी, लेकिन बात कहू, हमरा अकेले घर में नहीं बढ़िया लगैत रहै। हम तऽ घरे सब में रहल रही। टहलबै तऽ जाउ ने, अहाँके के रोकने छै? लगे पास मे रहब तऽ नीक, कनिका कनिका चलैत रहबै तऽ नीक होतै। चल टोल घुमै चल। टोल बढ़िया नहीं कहै छी, ऐसने रहै छी। चलू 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 चलू।